हर हर महादेव, जय मिथिला, जय बिहार। हमर नाम मनीष झा भऽ गेल। जेनाकि सुबहसँ हमसभ लागल रहौं श्री श्री 108 बाबा पार्श्वनाथ रहुआ संग्राम, तकर बाद अहाँके बिदेसर, तकर बाद भवानीपुर, तकर बाद अहाँके ई गनवारि, एकर बाद हमर सबके एंडिंग यऽ उगना महादेव भऽ गेलनि। एंडिंग यऽ एकादश रुद्रमे संध्या 6 बजे। ई जे लोकेशन छै अहाँके गनवारिके छै, जेना हमर सबके प्रीवियस वीडियो हम देखलहुँ दुर्गा मन्दिरके कैंपसमे जे 23/6 के जे लोकेशन पर जे स्थापना भेलै, हुनकर बाइट हमसब चलेलहुँ आओर हुनकर पूजा समितिसँ बाइट लेलहुँ। ई अहाँके नवनिर्मित महादेव छथिन। अहाँके काल्हि खुना कलश यात्रा कहिया भेलै? कलश यात्रा के बाद ई जे लोकेशन छै अहाँके देख सकै छियै, एहिठाम नमाजी छथिन, सरकार एहिठाम विराजमान हेथिन। तऽ जेना हमरा सबके संकल्प रहै, 15 दिन पहिने हमसब, 15-20 दिन पहिने हमसब भवानीपुर गेल रहौं, ओतुका समितिसँ हमसब बात केने रहौं। पारसमणिनाथ रहुआ संग्राम गेलहुँ, ओतुको समिति। सुबहमे हम अहाँके ओतऽसँ स्टार्टिंग लेलहुँ, भवानीपुर होइत उगना महादेव होइत हमरा सब गनवारि आबि गेल छी अहाँके। एकर बाद हमरा सबके कहबे केलहुँ एकादश रूप श्री श्री 108 एकादश रूप मंगौनी हमरा सबके एंडिंग यात्रा अपन यात्रा यऽ। एहिठमा हमसब समितिसँ बात करै छी आओर जानै छी जे आखिर उत्तरवाइ टोल गनवारिमे ई अवस्थित भेलखिन हँ। अहाँ सब की नाम? नाम भेल गणेश कुमार। अहाँके की रोल छै? सेवक छै। अच्छा, आओर केना की प्रोग्राम छै मुखिया जी? ठीक छै। जेनाकि अहाँ सबके दुर्गा पूजा हमसब हिनके से भेंट केने रहौं। दुर्गा पूजा समितिमे अध्यक्ष छियै ने अहाँ? सेक्रेटरी छलियै। तऽ हुनको हमसब दुर्गा पूजामे लगातार आयल रहौं। अष्टमी नवमी तक कोशिश केने रहौं, लेकिन दसमीके आयल रहौं। आओर एहिठमा जे छै से ई बाबाके नाम की रखल यऽ? नाम कहि दियौ। इनका नाम है पुरंदेश्वर नाथ महादेव। पूर्णेश्वर। पूर्णेश्वर महादेव। अच्छा, तऽ ई ख्याल ई मंदिर स्थापना के फर्स्ट शिवरात्रि छै, आइ हिनकर स्थापना छै। तऽ ई 2024 के की संकल्प के संगे अहाँ सब हिनकर स्थापना कऽ रहल छी आओर जनता जनार्दन के की संदेश देबऽ चाहै छी? इनका स्थापना करऽके मुख्य उद्देश्य छै जे जगत कल्याण होय, गाँव के कल्याण होय, पंचायत के कल्याण होय, जते बंधु बांधव एहिमे सहयोगी छथि सबके कल्याण होय, यह मुख्य उद्देश्य छै। आओर की प्रोग्राम छै उसका उसका की? अजुका कार्यक्रम छै बाबा के शिवलिंग के स्थापना हेतनि आ स्थापना के बाद राति में से पूजा अर्चना हेतनि, विवाह हेतनि आओर की कह जागरण के प्रोग्राम सेहो छै रखलियै। तऽ आइ भरि राति के कार्यक्रम छै। अच्छा, ठीक छै। एक बेर अपन फेरसँ नाम कहि दियौ। हमर नाम है काशीकांत ठाकुर। आ विशिष्ट एहि संस्था के अथी जजमान हमरा बनायल गेलै। ई सब ई मोहल्ला के लोग ताहि कऽ कऽ हमरा जजमान बनेलनि हँ। पूजाके भार हमरा पूजाके भार पूरा अहाँ पर पड़लै। ठीक छै। आ विशिष्ट लोग के आया जे छै से इलाकाके गणमान्य लोकके आओर जते मंत्री विधायक छथि सबके आमंत्रण कयल गेलनि हँ, सबके सम्मान ठीक छै। एहि हुनका महाराज जी से जे तऽ हमसब कहबे केलहुँ, ई जे लोकेशन छै गनवारि उतवारि टोलाके छै। तऽ अपने ज्योतिष जी, अहाँके की नाम रहै सर? कमलेश झा। तऽ अहाँके की रोल छै एहिठमा? घर छी हिरनी आ 1982 से गंधवारिमे रहलहुँ। अच्छा। हमर घर तऽ छी हिरनी, कर्म क्षेत्र असली कर्म गण कर्म गंधवारि छै। अच्छा। तऽ एहिठाम जे कोनो पूजा पाठ होइ छै ओहिमे बजायल जाइए। आब तऽ रिटायर कऽ गेलहुँ अहाँ, तऽ बजायल जाइए। एहिठाम रहि एहिठाम अबै छी, ओ काज सम्पादित करै छी। तऽ एहिमे पूजाके पूजा करबऽके भार भेटल यऽ, आचार्यक भार भेटल यऽ। आचार्यके भार। हँ, ई महादेव सब टोलमे छथिन। एहि उतरवाइ टोलमे से उतरवाइ टोलमे ई सब अनलै हन बड़ा भक्ति भावसँ महादेवके। जे काज ककरो से नहि बनै छै से महादेव से बनै छै। ओ तऽ चण्डालोके उद्धार करै छथिन। ताहि दुआरे ई टोलक उद्धार करऽके लेल सबके विकास होय, बुद्धि बढ़िआँ होय आ सबके विद्या तीक्ष्ण होय, बढ़िआँ होय, ताहि दुआरे महादेवके आनल गेल हँ। तऽ सब तरहक जे अनिष्ट अइ से अनिष्ट खतम भऽ कऽ इष्ट हुए, अर्थात मोन चाही, जे मोन चाहे से फल भेटै। ताहि दुआरे एहि महादेवके नाम राखल गेल हँ। ई पूरनदही पोखरि छियै तऽ पूर्णेश्वर महादेव राखल गेल। बोल पूर्णेश्वर बाबा। तऽ महादेव एहि दुआरे अनिष्टके खतम कऽ के इष्टक प्राप्ति होय। अनाज ओ तऽ अनंत काल छथिन महादेव। तऽ सब तरहक लोकके कामना पूर्ति होइ, ताहि दुआरे हिनका स्थापना कयल गेल यऽ। एहि गामक विकास लेल, एहि समाजक विकास होइ, मिथिलाक विकास होइ, ओहि विकासक लेल सभक पुत्र पुत्री समाज बने, देश बने, ताहि दुआरे महादेवके स्थापना भेल अइ। अच्छा, तऽ केना की आयोजन यऽ? आयोजन पर किछु कहबै? आयोजन तऽ 36 प्रकारके पूजा यऽ, तऽ खोरचोपचारके आयोजन अइ। आइ तऽ छियै से हुनका अधिवास हेतनि, अधिवास थोड़े अन्नाधिवास तक भेल छै, आ तकर बाद हुनका अधिवास हेतनि, घृताधिवास, धूपाधिवास, गन्धाधिवास, वस्त्राधिवास, ओ मिष्ठान्नाधिवास, औषधियाधिवास। तखन बैसता आ बैसता चतुर्दशी में बेसी महात्म छै। अच्छा, एगो हमरा शिवरात्रि में कहू। ताहिमे भोर में हमरा पासनाथ रउआ संग्राम भेटल, त्रयोदशी और चतुर्दशी आइए छै। ई लगभग 300 साल के बाद ई डेट पड़ले। हँ। हाँ, तऽ से सही बात छै। ई सही बात छै। तऽ चारू टाइममे हुनकर पूजा होइए, ताहि दुआरे कहल गेल यऽ भरि राति जाइके रहै छै आ चारू प्रहरमे हुनका आराधना करै छै। जखन ओ चाण्डाल चारू प्रहरमे करै छलै तखन ओ उद्धार भऽ गेल, तऽ मनुख करत जे केओ करत ओकर उद्धार तऽ निश्चित छै। अच्छा, तऽ युवाके, हँ, युवाके की संदेश ज्ञान देबऽ चाहै छी? प्राप्त होय, बढ़िआँ होय, देशक उन्नति होय, देशक काज करे, देशक कर्णाधार होय, ओहि युवाके लेल, युवावस्थाके लेल एहि तरहक विशेष आयोजन कयल गेल हँ जे बुद्धि बढ़िआँ होइन, जे समाजके देशक कल्याण करथिन। बोल वृंदावन बिहारी बोल पूर्णेश्वर बाबा की जय। युवा के बढ़िया होय, नवयुवक के बढ़िया होय, समाज आगू बढ़े, गांव आगू बढ़े, देश आगू बढ़े। ई हमारा संगे आचार्य जी रहथि, कहलथि जे भले हमर घर जाउ ने, दोसर जगह जाउ, लेकिन काफी हमसब पूर्णेश्वर महादेव। हाँ, की कहलियै ई पोखरि पर, की कहै छलियै? देखियौ, ई पोखरि छै जकर नाम छै पुरनदही पोखरि। पुरनदही पोखरि छै। एहिठाम आब 1000 वर्ष कि 2000 वर्ष ब्राह्मण ब्रह्मज्ञानी ब्रह्मज्ञानी ज्ञानी जे बनऽके लेल पहिल जे पाठशाला छै ब्राह्मण बनऽके, ताहिमे कुमरन हमर गाँवके जतेक ब्राह्मण ये खास कऽ तकर उपनयनक कुमरन एहि पोखरि। अच्छा, जते गांव के ब्राह्मण हाँ, यऽ, हाँ, हाँ। ओकर कुमरन इएह पोखरि में होइ छै, ताहि दुआरे अहाँ सब महादेवो के पोखरि पर विराजमान कऽ अभी देलियै। कते दिनसँ भऽ रहल छै तकर तऽ हमरा लगमे कोनो प्रमाण नहि ये। आब 1000 वर्ष होय कि 2000 वर्ष होय, उपनयनक शुरुआत, ब्राह्मण बनबाक शुरुआत एहिठामसँ छै। एकर नाम छै पुरनदही पोखरि। तैं सब गोटा जे जोशी जी एखन नामकरण केलखिन हँ तऽ हिनकर नाम देलखिन हँ पूर्णेश्वर नाथ। बुझलियै? पुरनदही पोखरिके आलोकमे भोला बाबा के नाम कयल गेलनि हँ पूर्णेश्वर, पूर्णेश्वर महादेव। बुझलियै? आओर की जिज्ञासा अहाँके? नहि, ठीक छै। भऽ गेलै। बाकी हे, आब भऽ गेल, कहि देलक, आब हम की नहि, कहब? एना भऽ गेल, अहाँ अपने आब हम की कहू? पॉज करू। अच्छा, हर हर जगह हमसब पुछबे केलहुँ हँ जे अपन प्रोग्राम प्लस खर्चा बर्चा के बारेमे, तऽ हिनका से जनै छी जे एकर आयोजनमे और अखन तक कते अहाँके एक्सपेंस लागल, कते खर्चा भेल? अखन तऽ पूरा हिसाब नहि केलहुँ हेँ। लगभग अप्रोक्सीमेटली। लेकिन 8-10 लाख रुपैआ जे छै से हमरा सबके ई पूजामे जे छै से खर्चा भऽ ई रहल अइ। अच्छा, 8 लाख मानि के तऽ 8 लाख के आयोजन कर्ता के छथिन? मतलब ई केना अहाँ सब ई 8 लाख रुपया एक जगह केलिए, प्लस गौवा के की योगदान छै, पर्सनल प्लस समाज से? नहि, ई अपना जे छै से नींवसँ लऽ कऽ हिनकर की कहै छै रिपोर्ट जे छै से पूरा गाँवके सहयोग छै। अखन जे स्थापना समारोह जे भऽ रहल छनि, ई बीच बैस कऽ हमसब अपना टोलमे आयोजन केलहुँ। अपन टोलमे सब धिया पुता सब गार्जियन सब जे छै से नीक जकाँ जे छै से पैसा देलथि हन। ओहि पाइसँ हमसब जे छै से ई धूमधामसँ कऽ रहल छी। अच्छा, तऽ नवयुवक के की संदेश देबऽ चाहबै? ई 2024 के महाशिवरात्रि आब अहाँके घर पर हुअ लागल, दलान पर हुअ लागल, तऽ नवयुवक के की संदेश देबऽ चाही? इएह भोला बाबाके कहबनि जे जाहि ढङ्गसँ एखन की कहै छै उठि कऽ पैसा देलथि हन, अहिना भोला बाबा देथुन, ओ सब जे छै से अहूसँ बेसी पाइके सहयोग करैत एहिठुमा, जे एहिठुमा बहुत विकास हुए। अपन नाम कहि दियौ। हमर नाम भेल दुर्गानन्द मिश्र। वर्तमानमे एहि मतलब कि महादेव मन्दिरमे कोनो पद पर छियै? एहिमे हम की कहै छै सदस्यके रूपमे छी। हमर सबके जे छै से मुखिया जी जजमान छथि, हुनकर टहलूमे हम छी। ठीक छै, ठीक छै। मुखिया जी। जेनाकि कहबे केलथि दुर्गानंद मिश्र जे कहलथि हम सदस्य रूपेण छी और एनाहिए नवयुवक पर जखन हुनका सवाल केलियनि, खर्चा पर केलियनि, तऽ कहलथि जे 8 से 10 लाख रुपया मंदिरके स्थापना से लए कऽ आइ तक के छै। सवाल ई नहि छै कि 8 लाख 10 रुपया कए कऽ मंदिरके स्थापना भेलै। समाज ई छै कि आखिर अहाँ नवयुवकके बारेमे की, जेना हमसब भवानीपुरमे पुछलहुँ, पारसमणि धाममे पुछलहुँ, बहुत सारा नवयुवकसँ हमसब पुछलहुँ जे मुजफ्फरपुर, मिर्जापुर, दरभंगासँ आयल रहए भवानीपुरमे, तऽ वएह सवाल जे अहाँ कोन मनके आस्था लए कऽ किया भवानीपुर एलहुँ हँ, किया अहाँ पारसमणि धाम जाइ छी या किया कपिलेश्वर विदेशर जाइ छी या किया एहिठमा अबै छी। सवाल एहि छोड़िके जाइ छी कि आखिर मंदिर मस्जिद स्थापना केलासँ यदि हमसब डेवलप छी, हमरा सबके हिंदुत्व एनाहिए आगू बढ़ैत रहए, मिथिलाके संस्कृति, मिथिलाके समाज एनाहिए आगू बढ़ैत रहए, एनाहिए माता बहिन एनाहिए आबि कऽ अबथिन, गीत नोहर करथिन, एनाहिए अपन समाजके आगू बढ़बथिन। आओर सङ्गे सङ्गे ई संकल्प सङ्गे हम छोड़ि जाइ छी, जेना एहिठमा ई नया लोकेशन नहि छै, काफी दुर्गा पूजा फेमस छै, हमसब दुर्गा पूजामे कवरेज केलहुँ हँ, जे मंदिरके हमसब स्किप चला रहल छी नीचाँमे, ओतहो महादेव छथिन, एतौ अहाँके स्थापना केलखिन। स्थापना ठीक छै अहाँके लिए, लेकिन नवयुवकके लेल इएह संदेश छै कि अहाँ सब एनाहिए आगू बढ़ी। 8 लाख 10 हर गाँवके अपन फेमस पूजा होइ छै, अहूँ सबके दुर्गा पूजा होइए, आब महादेवक पूजा हैत, तऽ अहाँ सब जे क्षेत्रमे छी अपन क्षेत्रसँ अहाँ अपन कार्यकलाप करैत रहू, भले शिक्षा जगतसँ होइ या हेल्थमे होइ या प्रशासन या शासनसँ होइ। तऽ तीनू सेक्टरके हम धन्यवाद करै छी, नवयुवक संघके फेर धन्यवाद करै छी। एनाहिए अहाँ सब आगू बढ़ी आओर हर साल एगो नया कीर्तिमान स्थापित करी। एहि शब्दके सङ्गे अपन वाणीके विराम लै छी, कियाकि हमरा सबके लोकेशन जे छै से अहाँके बीचमे आबऽ पड़ल। एकादश रुद्रके सेहो यऽ, ओतुको कवरेज छै। धन्यवाद सब गोटाके, नमस्कार, जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय समाज, हर हर महादेव।